छै कतौ भूत महाराज? भूत छै, ओ बिला गेलै। देखो, चलो अपने देखो, चलू। अब अहाँके मजाक करब। दूगो छलै कि नहि से केओ देखलियै कि नहि? तो गेलै कहाँ? कहाँ यो महाराज? दुर्गा बाबू, भूत छै, भूत छै महाराज। देख सकै छी अहाँ सब, ओतऽ भूत छै गाछी में। अखन हम सब देख रहल छी तऽ बिला जा रहल है बार बार। और एहिके बाद देख, दुर्गा सेहो नहि। देखियौ, दुर्गा नहि, भूत नहि छै ओ, से कहू यो महाराज? ओ भूत छै, भूत छै दुर्गा बाबू, भूत छै महाराज। देखियौ, देखै छियै बिलार? देखियौ, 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 देखियौ। कखनो गाछ पर चढ़ै छै, कखनो कतौ चढ़ै छै। देखियौ, देखायल? देख सकै छी, अखन हमसब लाली गाछी एलहुँ हेँ, जेकि लाली गाछी बहुत जानल मानल जाइ छै भूतसँ। अखन हमसब एलहुँ तऽ साक्षात भूत देखलहुँ हेँ गाछीमे। दुर्गानन्द साथे आयल छलहुँ हमसब गाछी, लाली गाछी, जेकि एलहुँ हेँ गाछीमे, तुरंत देखलियै हमसब ओतऽ, तुरंत तुरंत ओतऽ गेलै। एहिके बाद कहाँ बिला गेल, कोनो पता नहि। दुर्गानन्द कहि रहल छै कि हुआ छै, हुआ छै, लेकिन हमरा तऽ देखा नहि रहल है। तऽ दुर्गा बाबू कहि रहल छै मलेच्छ छै। दुर्गा बाबू, की छै से कहियौ। मलेच्छ छै। अहाँके देखेला कि नहि देखेला से? बिलेले या कि नहि? सत सत कहियौ। बड़का प्रेत। प्रेत छै ने? बहुत बड़का प्रेत छलै हमारा। चलू, अपने सब आगाँ जाकऽ देखै छी। तऽ हमसब आगाँ जाकऽ जा देखै छी, भूत छलै कि आदमी छलै कि के छलै। चलू दुर्गा बाबू, आउ। हम अखन भूतके देखऽ जा रहल छी। हमरा सबके सामने, मतलब हम तो अपना आँखि पर देखलहुँ। यदि परोक्ष पर देखलहुँ तऽ एगो बात, लेकिन आँखि पर देखलहुँ। तऽ हम अखन जा रहल छी भूतके देखऽके लेल। आ भूत कहाँ बिलेला? लेकिन ई गाछी तऽ बहुत बड़का भूतहा गाछी छै। देख सकै छी कते बड़का गाछी, भूतहा गाछी। चारू बगल गाछिए गाछी छै। जेम्हर देखब नजर तिम्हर भूते भूतके, बुझियौ पूरा ई भूते इलाका छै। तऽ हम दुर्गानंद अखन एहि लाली गाछीमे आयल छी। हम दुर्गानंद जा रहल छी भूतके देखऽके लेल। भूत बिला गेला ओहि जगह पर से, कहाँ गेला से देखऽके लेल हमसब आगाँ बढ़ि रहल छी। इम्हरे छलै भूत। देख सकै छी कि कते बड़का ई गाछी छै। एहि गाछीमे भूत छलैया। देख, पाछा पर दुर्गानंद। दुर्गानंद, अहूँके देह पर भूत आबि गेल? देख सकै छी, दुर्गानंद महादेव के नाम लऽ रहल छथि, बजरंगबली के नाम लऽ रहल छथि, जेकि भूत साक्षात हम एखन लाली गाछी में भूत देखलहुँ। देख सकै छियै, तऽ जामुन गाछ छै। भऽ सकै छै जामुन गाछ पर चलि गेल होई। जामुनो गाछ भूतहा लागि रहल है। दुर्गानंद कहि रहल छथि हमर जामुन गाछ छै, लेकिन जामुने पर तऽ जम आर भूत प्रेत सब रहै छै। अधिकतर एहि गाछी में, लाली गाछी में भूत रहै छै। आउ दुर्गा, देखै छी, आउ ने आगाँ भूत देखै छी। आउ ने, आउ ने, इम्हर पूरा भूत छै, आउ। देख सकै छी, हमसब आगाँ जा रहल छी भूत देखऽके लेल। पूरा भूते भूत छै। एतै छलैया भूत अखन, एतै एहि गाछ लग भूत बैसल छलै। एतऽसँ बिला गेला, ओतऽसँ किम्हर गेला तऽ नहि देखा सकैया। भूत तऽ नहि देखायत, भूत बिला जाइया। देख सकै छी, गाछ ताछ सब गिरल छै। चारू तरफ देखियौ कते गाछी में, चारू तरफ जंगले जंगले छै पूरा। दुर्गा बाबू, कहाँ गेलै यौ? खेत में। खेत में गेलै भूत। देख सकै छी, दुर्गानंद आगाँ आगाँ जा रहल छथि। आब हम जा रहल छी आगाँ भूत के देख। दुर्गानंद कहि रहल छै खेत में छै भूत। देखै छी, जिम्हर नजर आबि रहल है तिम्हर पूरा गाछे गाछ। एते बड़का गाछी छै, एते बड़का गाछी छै, गाछी में तऽ पूरा भूते भूत छै बुझाइया। जिम्हर नजर दियौ तिम्हर भूते भूत। लाली गाछी खोप मानल जाइ छै भूत के नाम से। बहुत बड़का ई गाछी में भूत प्रेत। अहाँ 6 बजे साँझ के बाद एहि गाछी में टपि नहि सकै छी, अहाँके एते डर लागत। भूतहा गाछी एकरा नाम पर जानल जाइ छै। दुर्गा, ओ भूत अपना सबके तऽ नहि भेटल। आँ, ओ छलै एक आदमी, केओ छलै फोन केने। अपना सबके तऽ भूत तऽ नहि भेटल। चलू, आब हम अपना गाड़ीके तरफ बढ़ि रहल छी। हमसब जहाँ गाड़ी लगेने छी, ई गाछी लाली गाछी भूतहा गाछी छै। हमरा सबके अपने डर लागि रहल है, एहि लए कि इस पर टाइम भऽ गेलै 5:30। आधा घंटा आओर गाछीमे बुझियौ रहि सकै छी तऽ रहि सकै छी। बाँकी गाछी तऽ बहुत बड़का भूत भूत वाला गाछी छै। देख सकै छी, दुर्गानंद राम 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 नाम लऽ रहल है, जेकि राम के नाम, बजरंगबली के नाम, महादेव के नाम लऽ रहल है। हिनको डर भऽ रहल छै। गाछी मालिक ई खुद छै, एते बड़का प्रॉपर्टी के मालिक इएह छै। बा, देखै छियै कते बड़का ई गाछी छै। लाली गाछी छै, नामी गामी गाछी, भूत नाम पर जानल पहचानल जाइ छै गाछी के। बहुत बड़का भूत ही गाछी छै। केम्हर यौ दुर्गा बाबू? कलकतिया गाछ पर। आँ? कलकतिया। कलकतिया गाछ पर देख सकै छियै, गाछ पर, एहि गाछ पर चला अखने बिला गेला भूत। हेलो। एखन अहाँ सबके जिम्हर नजरि जायत तिम्हर पूरा गाछे गाछ, गाछिए वाछिए सब नजरि जायत। और हमसब अखन एहि गाछी से आब निकलऽ चाहि रहल छी। हमसब आगाँ बढ़ि रहल छी, लेकिन गाछीमे 5:30 बाजि गेलै, तऽ 6 बजे तक गाछीमे रुकि सकै छी। ओहिके बाद तऽ गाछीमे अहाँ सब रुकि नहि सकै छी, लेकिन एते भूतहा गाछी छै गाछी। तऽ आब धीरे धीरे अन्हार भेल जाइ छै, तऽ ताहिके मारे हमसब निकलै छी गाछीसँ। एहि लए कि हमसब तऽ अखने भूत देख लेलहुँ हेँ, तऽ जँ जँ अन्हार हैत तत आओर भूत सब देखाइ देत, तऽ ओहिसँ पहिले निकलि जाय गाछीसँ, भागि जाय। देख रहल छी दुर्गानंद छथि हमरा साथे। हमसब एहि गाछीसँ जा रहल छी। हमर सबके गाड़ी अइ, देख सकै छी गाड़ी लागल है। तऽ हमसब जल्दी जल्दी अपन भागऽके कोशिश कऽ रहल छियै गाछीसँ, एहि लए कि बहुत बड़का भूतहा गाछी छै। एगो तऽ ई पिपरा गाछ छै। पीपर गाछ अहाँके मेन भूत पर जा रहल पातल। एहि पर तऽ बुझियौ 75 गो भूत अइ गाछ, पीपर गाछ पर। देख सकै छी पीपर गाछ जे एते बड़, एहि पर 75 गो भूत बैसल रहैया। एहि पर बुझू अहाँ 6 बजे के बाद गाछ के जड़ि के नीचा नहि आबि सकै छी, एहि लए एते बड़का भूतहा पीपर गाछ छै। तऽ पीपर गाछ पर तऽ बुझिते छियै भूत प्रेत सब रहै छै। दुर्गा बाबू गाड़ी चालू कऽ रहल छथि। हमसब गाछीसँ निकलब आब, जल्दी भागब। चलू चलू चलू, जल्दी चलू, जल्दी चलू। भूत आबि गेल, भूत आबि गेल, भागू भागू भागू। दुर्गा बाबू आबि गेलथि। आब हमसब जाय, आब हमसब आगाँ बढ़ी, आब रोड पर जायके कोशिश करै छी। चलू चलू दुर्गा बाबू, चलू चलू। हमसब जा रहल छी गाड़ी। हम तऽ लाली गाछी पर निकलि गेलहुँ हेँ, लेकिन भूतहा गाछी छै। इहो तरफ तऽ गाछिए छै, चारू तरफ देख सकै छी। तऽ एहिसँ अहाँ सबके मालूम पड़त कि कते बड़का भूतहा गाछी छै। देखै छियै कते बड़का ई बीच, एहिसँ बीचसँ मेन रोड निकलि जाइ छै आ सामने ई बाटे गाछी बीच चौरसँ हमसब निकलै छी। भूत प्रेतके 6 बजे 7 बजेके बाद नहि आबि सकै छी। चलू, एतऽ हम वीडियो खतम करी। यदि वीडियो नीक लागल हुए तऽ ज्यादासँ ज्यादा शेयर करब, लाइक करब, आओर जतेक जतेक हुए ओतेक ओतेक अहाँ सब शेयर करू।